कनिक के बस बेसी दहिना हवा नहीं ताकत खाए बेर में लोग उत्तर पूरा पश्चिम में तक घिंचऽ के दाएं बाएं तऽ विजेता विकास जी भेला। देखियौ ये रस अहाँके आर पार दोसर के फेरा में छी खेलहुँ तऽ आब जायब। अगर दोबारा खा लेबै तऽ फेर भेटत कि नहि? ब्राह्मण के तऽ हाथ सुखा के पेट पंडित जी पप्पा के दऽ देबै अहाँके नहि हिस्सा अछि। दोस्त कनी खोलि के देखाबी ने रे। ई हमर हिस्सा है ना यौ। हाँ हाँ ई तोरे छौ। तू मालिक छै। ई हमर हिस्सा है ना, पप्पा के नहीं ना। तू बतायल रही भोजन पन्निए नहि यौ 21 रुपया में। अहाँ जे भोजन केलहुँ अहाँके दूटा लोटा भेटबाक चाही। एहिमे सिंगले भेटल। आ नहि तऽ वापसो कऽ सकै छै, तऽ अहाँ खा लेलियै तऽ लोटाके पाइ दे तऽ भोजने घीच देलियै। लोटा अहाँके प्राप्त कऽ लेलहुँ हँ। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और आइ छै एकादशी यज्ञके नोत, एकादशी यज्ञ उद्यापन। तऽ एहिमे किछु ने किछु भेटबो करै छै और भोजनो होइ छै और बेसी काल दिनेमे होइ छै। तऽ आइ दुपहरियामे छै, पहिले चलू। देखै छियै रौद एकदम कड़ा छै, जबरदस्त रौद होइ छै। आब गर्मी आबि गेल छै पीक पर। तऽ चलल जाय पहिले, कियाकि दूर छै, दोसर टोलमे छै। तऽ तोर विलम्ब छै, एक तोर भऽ गेलै, लेकिन लेट होइ सबेर होइ लोटा भेटबे करै। के अहाँके भेटल ने? दोसरके फेरामे छी खेलहुँ तऽ आब जायब। अगर दोबारा खा लेबै तऽ फेर भेटत कि नहि? ब्राह्मण के तऽ हाथ सुखा के पेट ड्रेस कोड डिसाइड केलखिन। हाँ से ड्रेस कोड कुर्ता धोती। लोटा के छै कोड, ड्रेस कोड धोती कुर्ता। नहि तऽ नहि। नहि तऽ नहि। तऽ हमर पेंडिंग चलि जायत। बच्चा सबके छूट छै। बच्चा सबके छूट छै। बच्चा सबके छूट छै कियाकि ओकरा सबके धोती पहिरऽ के एखन नहि नहि, हमरा तऽ अबैया सब। ट्रेनिंग भेट रहल। हमरा सबटा अबैया। पंडित जी पप्पा के दऽ देबै अहाँके नहि हिस्सा अछि। दोस्त कनी खोलि के देखाबी ने रे। ई हमर हिस्सा है ना यौ। हाँ हाँ ई तोरे छौ। तू मालिक छै। ई हमर हिस्सा है ना, पप्पा के नहीं ना। तू मालिक छी, खोलि के देखाबी ने केहन लोटा भेटलै। पर स्टोन में कहलखिन है, लेकिन यहाँ के हिस्सा नहीं, यहाँ के पप्पा के। बट्टू छै, की कहथिन? पाइयो छौ। भैया यो कै रुपया? 20। 21टा रुपया तऽ 20 नहि दे, सुना नहि बेटा, दसो नहि दे। पहिने लोटे लए तऽ आयल रही। छुपा के रखने। किछु लोक अहाँके एहनो रहै छै जिनका अहियोमे जे दऽ देबै नैदोमे तऽ घीच देथिन सबटा। हँ, लेकिन हम 5-6 आदमीके नाम कहब जे रसगुल्ला भरि कऽ खा जेतै, ई गारंटी छै। ई नहि अगर पूरा भरि दियै, 6 आदमी हम नाम देबै, पूरा क्लियर। फोटो अभिषेक रहत, ठीक लागे, बुझाइ छै जे मेहनत करै छै। खाने बेसी का ये हमर सबटा ब्लॉग देखे जाता है, अपनो ब्लॉग देखा देखे जाग ना। ए टू जेड देखा रहा था, इसका व्यू आता है। कनी के धक ने बस मेन चलिए है। नोट नोट खेला लिया लोटे दुआरे कसम से, नहीं तो नहीं। आइ के लोग अहाँके लोटे लेवल आबै छै। नहीं तो नहीं, नहीं तो नहीं अबती हो। कनी के धक बस बस बस। कते चीनी दऽ जे कुर कुर करे। हँ, कनिक के बस। चीनी छौ कि मिश्री छौ? रौदका चिंता राति तक रहबी तहन ने, रातिमे खेबही पार भऽ जेबही तहन। अरे उजलको नहि लेलकै, उजरा धक ने सबके। अरे बाप रे, की अच्छा ठीक। हाँ, ललका नहि। डर होइए। नहि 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 नहि। एकटा टेस्ट करू। बड फाइल फोल्डर छै भाई। ओकरा सबके एकरा सबके बेसी के दहक गिलास भरतै। देखै छहक? आई आई मोहन विकास जी के पूरा गिलास खाली छै। नहि नहि नहि, हमरो बात मान। ए विकास के दहक ने, जे लै वाला छै तकरा दहक ने, जे खाय वाला छै तकरा दहक। हाँ बस। अनुज की भेल हौ? हाँ, विकास धेने एकदम कोना रे। शरीर दुबर पातर छौ, तू और बेसी के खेबे ने। हाँ, तोहर ई स्टेपनी भेला, मेन तऽ तू ही छ, स्टेपनी छै। एकरा सबके जकर कोनो अथी होइ झगड़ा झंझाड़ा जेलमे धऽ दे कतेक हेतै जेल जेलसँ निकालि देतै नहि हो विकास कहतऽ जा बेसी दहिना हवा नहि ताकब खाय बेरमे लोक उत्तर पूरा पश्चिममे तकैए घीचऽ के दाएँ बाएँ सटरा सटरा खींच रहल। अच्छा चटनी की अचार ठीक तऽ छै। नहि नहि। उम्हरे दुनू ओकरे दुनू पर ध्यान देल करब। उम्हर आओर कोइ नहि छै घीचै वला, उम्हरे दऽ। नहि नहि भऽ गेल। नहि नहि एकटा छै, रह दऽ। हम एकरा सबके देखे कऽ पेट भरि गेलै हमरा, हम नहि खायब। की देख कऽ नहि पेट भरि गेलै की? देखे के जे गिलास के कर पहिले तोहर भरि जेतौ कि नहि रे? एगो गिलास हिनका आओर चाहिए ने, ओ गिलास दऽ दियौ। हँ तहन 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 अंकु के रोकबै। गिलास लेबै। नहि पानि दऽ कऽ भरतै, उठा कऽ पटकि देबै। पानि तऽ पहिले हारि मानि लेली तू। ओ भरि देलकै रस, अखन बचले छै 4 गो पीस ओकरामे। सिविल खराब कऽ लेलक विकास जी। बैंक लोन नहि देते ना। अहाँके एकटा आटा लैके इसलिए आब खत्म करू कहानी, बड़ी कालसँ भोजन कऽ रहल। तू भरि जेतौ 2 गो लेबही तऽ। 2 गो लऽ लिअ विकास जी, आब एकटा लऽ लिअ। एकोटा लऽ लिअ। बस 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 छोड़ि दियौ जते करै। हँ आब गिलासो उपैस पर पड़तै ने। एहि लऽ कऽ जाइ छै कि छोड़ि दै छियै एते अहाँ सब गिलास? भाईजी केओ पीवा वाला हेतनि तऽ पिया सकै छी हुनका। ओहन आदमी हमरा टोलमे एक दूटा। भैया ने पी लेथिन। बड़ करू बजै छै तऽ पिया देबै तऽ मीठ भऽ जेतै। तऽ विजेता विकास जी भेला। देखियौ रस अहाँके आर पार कऽ देलखिन। नहि एक नम्बर फेर रातिोमे छै। बतायल रही भोजन पन्निए नहि यौ 21 रुपैआमे। हाँ तऽ बहुत ई सब सूप तूप के व्यवस्था जे केलक है दियाद कने दियौ। हाँ अहाँ जे भोजन केलहुँ अहाँके 2टा लोटा भेटबाक चाही। आ नहि तऽ वापसो कऽ सकै छै। अहाँ खा लेलियै तऽ लोटाके पाइ दे तऽ भोजन घीच देलियै। दुनूमे सँ किछु भऽ सकैए। अहिना दैके छै, रातिमे सेहो छै, एखन रहतै लगातार सीजन छै। अखन ई वार्म अप केलकै रातिमे देतै बच्चा। लोटा अहाँके प्राप्त कऽ लेलहुँ हँ। देखबै छी केहन लोटा छै की छै एहिमे। लोटाके अहाँ सब हम अनबॉक्सिंग कऽ कऽ देखबै छी की सब भेटल है। देखियौ लोटा तऽ कियाकि दान करबाक चाही ताहि दुआरे ई लोटा अहाँके भेटल है। और ई मेन चीज ई छै जनउ सुपारी जे ब्राह्मणके एकादशी यज्ञ उद्यापनमे दान कयल जाइ छै। एहिमे 21टा रुपैआ छै और जनउ सुपारी छै और सौंफ वगैरह छै।